धनी सुनू ना। याहिया गेल छलियै पड़ोसनी घरे। पड़ोसनी घरे? हाँ। एकटा बात कहू? कथी? हमरा माछ खाय के मन करैया। माछ? हाँ। दूर बाजार खसुआ माछ खाइ छै आ ओहि दिन के घटना बिसरि गेलै परसू के। कथी? देखी गे की कहू, एहन पेट पोसाई दोष रखने है। ओल के तरकारी कहने रहिए, एते कप कपाय हमरा कंठ से नीचा नहीं गेल। तू खैली? हाँ, से तो खैले, अखन तक हमरा कब कब करते हैं। आ उ पेट पोसा सब चाटि गेलै। आ ई कहै छै माछ लाय, माछ तऽ लाय, ओते मेहनत से करब आ खाय नहि पायब। हम नहि लबै छी, जा। है, कथी भेल? उ तऽ चलि गेल कुटमैता। गरचुनी कुटमैता गेलै या? गरचुनी जब पेट पेठा छला। हाँ। उ कुटमैता चलि गेल। तब तो बड़ नीक दिन है आइ दुनू प्राणी। ताहि दुआरे तऽ कहलियै माछ खाय के मन है। सुनू ना। हाँ। तब बड नीक सोचलियै, कमती से आइयो तऽ आराम से प्रेम से दुनू प्राणी बैस कऽ तऽ खाय। हाँ, खैबे करब की। तऽ लाउ गा, जाउ। आ लाबै, लेकिन ओहिसँ पहिले 4 गो 5 गो लहसुन आ सरिसो आ तेजिया मिरचाइ, तेजा मिरचाइ। दुर्बदर खसुआ के तऽ करू खाइ छै तेजा आ मिरचाइ। सिलौट पर नहि पीसब, ओकरा मिक्सचर में पीसब। उ सब हम ओरिया लेबै, अहाँ जाउ। आ चट अयली आ चट गेली आ तुरंत अहाँ सब तैयारी कऽ के रखने रहब। हाँ। हाँ, आ ओहिके बाद की करब मालूम है? की? मछली के काट छड़ा छड़ा के मुंह में खुआई। से तऽ हम बुझते छी, जाउ ने पहिले ने लऽ कऽ तऽ आउ। आ तऽ अखने गेली, अखने ने हाँ। सब तैयारी कऽ के राखू। हाँ, जाउ। ओके। की कहू, कहियो चैन से नहीं खाइ पबै छी पेट पोसा चलते। आइ भरि मन खबै दुनू गोरा। हो भाई, तते धक्का धुक्की चली छलियै, तते धक्का धुक्की चली छलियै, जाइ छलियै भीतरी, लोग ठठिया के फेंक दै छल गे भाड़ा। एक बेरी तऽ ट्रेन में जे चढ़लियै, चढ़ऽ लागी तऽ चढ़ि गेलियै, चारू कतार से तते लगलियै लोग जाता। अरे बा, एक तऽ लटल छबे कलियै, आरो लेट जैती, पन्नी जी का पातर बना दी तू सब। सोची छलियै कुटमैता जायब, 4 दिन 5 दिन खायब, जे दिन कटि जाय कटि जाय। जाइ छी घरे, घरे जाइ छी। घरे जाइयो के की करबै, घरे कोई है नहीं है। अब ओना बड भूख लागल हवे। ओना छी हम 10-12 गो दोस्त रखने, 10-12 गो दोस्त, सभे दोस्त होइया एक एक दिन पर गेली खाए। दोस्त सबके बुझायल कि हमर दोस्त 12 दिन पर अली है, हमरा तऽ डेली कारोबार चलैत रहै छै। कमाई के कोनो जरूरी नहीं, कमाओ के लागी। अरे वाह, बैठल खाए लागी मिली छै तऽ कमाओ के लागी। बुद्धि एगो अपने लिए देखलिए, दोस्त सब खिया पिया रहा है, घरवाली के पठा दिली नहीं रहा, वही एक खुट्टा में गाड़ के बांध दिलिए, कहली तू अभी वही रह। मुदा कौन दोष होइए, जा नहीं जा। आ वाह, हे, ई तऽ माछ के गमक बुझाइ छै। आ कोन दोष घरे के हब? ओ ई माछ के गमक तऽ रमौल वाली दोस्तिनी के हाथ के बनाई बुझाइयो। मंगला दोष होइए, मंगला दोष होइए बनल। हो भाई, हज बोला, हज बोला, जमानो रहली। खाबे खाबे जाइ छै रास्ता में दूगो पूरी आरो हजमोला के कीन लेबै, 2 दिन के बखरा एके साँझ में खबै, तबे झोरा घरे धनी अबै छी। हेलो, अब तो मन पर गेल हमर माछक झोर में, अब तो मन पर गेल हमर माछक झोर में, राति पर आ गेल रौदा चढ़ि गेल भोरे भोर में, राति पर आ गेल रौदा चढ़ि गेल भोरे भोर में। एक घंटा भऽ गेलै माछ कैला। ई जे गेलै घूम चौक दिस, आबऽ के नाम नहि लै है। तते जोर से भूख लागि गेल है, मन करैया कखनी खाउ, केना खा ली पहिने, औती तब न खबै। जहिया से बाहर से आयल हमरा ला कम आ दोस्त महिम ला बेसी रहत। आइ जे बजर खसुआ आते ना, बड झगड़ा करबी। आइ तते लेट कऽ देलकै, देखै छी कखन से बाट तकै छियै। कहै छलियै प्रेम से खायब दुनू प्राणी, इहे खतै घुमि घुमि कऽ। गे my, दस दोस्त छियै। गे my, गे my, गे my, गे ई तऽ पेट पोसा के बोली है। ओ मंगला दोस्त, ओ घरे नहीं छियौ? कते मेहनत से मछली कैलियै, सब खा जतै। हे एतबा से ओकर कोख नहि भरै छै, अते खाइ छै। दोस्त, ए ए रमण वाली दोस्ती ने राम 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 राम। के केना है, कुशल मंगल है ना? सब चीज बड़ बढ़िया है। हाँ। कहलियै दोस्त, हाँ, अपने केना बुझि जाइ छी हमरा घरे माछ बनल है? ओहि जन्म में बिलाइ रही की ना? तऽ कुत्ता तऽ जरूर रही, तब न सुंघैत सुंघैत हमरा घर पहुंच जाइ छी अहाँ। दोस्ती ने, हाँ, एगो बहुत बड़का जुलुम भेल है। कथी? कुत्ता जी का नाक हमरा न है, बल्कि जते कुत्ता है सब कुत्ता के हमर जी का नाक भऽ गेल है। ए बुझलियै? नहीं नहीं, हाँ। अहाँ तऽ कुटमैता गेल छलियै, हाँ, केना हमरा ओया पहुंच गेलियै? ओ की कहू कुटमैता के हाल दोस्तीनी। बस पर चढ़ली ऊपर में, हाँ। जाओ एना के चढ़ल आई करी छी, सीधे ठोट पैर के नीचा फेंक दे। ततेक भीड़, ततेक भीड़ की कहू, घुर के चलि एलियै। आबिते माछ भात बनल है से बुझि गेलियै। हाँ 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 दोस्तीनी, दोस्तीनी। हाँ। एगो नाइयो के बात कहू? कथी? अहाँ हमरा पूछू ना कि दोस्त अहाँ माछ तिया केना जनलियै? तऽ उहे बात तऽ कहली, आबिते हमरा घरे केना पहुंच गेली? नहीं, से बात नहीं दोस्तीनी। तऽ रात में रही सुतल, हाँ, नींद से रही सुतल, अरे भाई एकटा माछ कुत्ते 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 हमरा छाती पर आले। हाँ, कल के आए गरचुन्नी उठ, भगदानी नींद टूट गेल। कल के तोरा माछ भात खाए के हो कि नहीं? हम ले ए ए ए दिमाग तोर खराब हो कि ठीक हो? एहन कोन आदमी जकरा माछ भात खाए के नहीं मन करते? कल के बिहान तोरा दोस्त मंगला होइया फ्राई भऽ रहल छियो। ए सपना में? सपना में। खियाब की अते प्रेम से ई दोस्त के आइ माछ भात खियाबै, दौड़ दौड़ के हमरा दरवाजा पर अते। हाँ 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 दोस्ती ने, भूख लागल हवे तो हो ना। बड़ी जोर से? हाँ, बड़ी जोर से भूख कहलियै लागल हवे। दोस्त, हाँ, एगो समस्या है। समस्या? देखियो माछ बनल है, भात बाकी है। ए भात बाकी है? हाँ, पैसा पड़त। अरे कोनो बात नहीं दोस्ती ने, अपन घर है, हम तो बराबर ही अबै छी ना, हम आधा घंटा बैठू पड़ती तो कोनो बात नहीं। हाँ, बैसू। बर्दाश्त करै छियै। हम जाइ छी ताले बनाबे। होते होते दोस्ती ने। आई ठोर नहीं पका देली तो फेर की। बढ़िया कैली हजमोला खा यौ के। दोस्त, हैं? सुनू ना। हाँ। कहलियै एकटा बात अहाँके पूछबे नहीं कैली। कथी? अहाँ अरबा चाउर के भात खायब कि उसना चाउर के, से कहाँ पूछलियै? ए ए ए ए देखो देखो, ए दोस्ती नहीं हो चाहिए है। ए दोस्त नहीं घरे तो हमर दोस्ती नहीं पूछ पूछ के खियाबै छै। तोरा सबके दोस्ती नहीं होतो एहन? दोस्ती नहीं? हाँ। ये ना कल जाओ ना की? अरबा उसना के छोड़ कर, हाँ, बीच बिचला जो है हाफ बॉयल। ए हाफ बॉयल? हाँ हाँ हाँ, हाफ बॉयल बनाल जाओ ना, हाफ बॉयल। अच्छा बैस। आए हाँ, बैस। आए देखो खियाब देखो की एहन प्रेम से खियाब जे जिंदगी भर याद रहत। यौ दोस्त, देखियौ ने एकटा बात आरो बिसरि गेलियै। कथी? ई तऽ पूछबे नहि केलियै हाँ। जे अपने बासमती चाउर के भात खायब कि कतरनी के? ओ ओ दोस्ती, इहो कोनो कह वाला बात है? आए कतरनी के कैंसिल कर देल जाओ। आ माछ में हाँ। अरे माछ के पूंजी लागल है, नंबर माछ है तो वही तरह में दोनों नंबर हो जाए ना। ए बासमती खबे अपने? बासमती बासमती। हाँ, घूम घूम के खाए वाला के स्टैंडर्ड चॉइस होइ छै, बासमती खबे। हाँ, बासमती आदत है ना खाए पिए के, घूम घूम के निमन निमन चीज खाए के आदत है। बैसू अहाँ। बैठै अहाँ छी। के आइ बासमती चाउर के भात खियाब। आहा जय हो। हमरा दरवाजा पायल छी आ नहि खियाबै। यौ दोस्त सुनू ना। केन्नी? हाँ, कहलियै एकटा आरो बात बिसरि गेलियै। कथी? आइ काल्हि हमरा बिसरऽ के आदत भऽ गेल है। कथी बिसरलियै? कहलियै दोस्त हाँ अपने पसौआ भात खाइ छी कि बैठौआ? दोस्ती ने खाली यहाँ पूछबे करै छी। एना काल्हि दो ना। हाँ। पसाबे में झंझट है। हाँ। पसाबे के चक्कर में गिलो भ सकै छै। हाँ। है ना? हाँ। सीधे बैठौआ जाय दियौ ना, धाय धाय भ जेतै। भूख लागल ए है। बैठौआ खबी जी जी अपने? जी बैठौआ का दियौ ताबे हम बैठे छी। हाँ, बैठू। हाँ। प्रेम से बैसू, लिअ, प्रेम लिअ। से। प्रेम से नहीं बैठबी तऽ खाय के है ना। दू चारि जाओ दोस्त। आइ काल्हि हमरा एगो नया बीमारी भऽ गेल। होबा। बड्ड भूलै छियै। हाँ? अपने कहली बैठौआ भात। हाँ। ई तऽ हम पुछबे नहि केलियै जे तसला में बैठौआ भात बना दी कि सिटी वाला कुकर में। दोस्ती ने। हाँ। हे छोड़ चल जा, भात छोड़ चल जा। छोड़ दिया। अपने के भात में बड झंझट है, भात हम नहीं खाए। नहीं खाए? नहीं, भात के कैंसिल कर दियो। ए तो नहीं खाबी अपने? ना, केना नहीं खाबे? अरे बा नहीं खाबे, अहाँ के मन में तकलीफ। हाँ। हमर दोस्त जानते, हमर दोस्त के मन में तकलीफ। हाँ। केना नहीं खाबे, खा के जाबे थुथुर दोस्ती न। तो कथी खाबी दोस्त अपने? एना काल दो ना दोस्ती ने। हाँ। माछ में हाँ। रोटी ठीक होई छै। रोटी खाबे? हाँ, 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 रोटी माछ। हाँ दोस्त खियाब की रोटी खियाबे में कथी जाय है? तुरंते बन जते, मुदा एकरा ई रोटियो नहीं खाई। बना बनावे जितना खा के जावे। ए छह गो पुरिया है बोला। दोस्त यो। हाँ दोस्ती ने। रोटी कहलिए ना? हाँ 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 रोटी रोटी। रोटी तो खबै। हाँ। लेकिन गहूम के रोटी खबै, मकई के खबै, मरुआ के खबै कि चाउर के खबै, से कहाँ पुछलिए? कंट्रोल। सब चीज उपलब्ध है हमरा घरे, अहाँ एक बेर खाली ऑर्डर करियौ ना। दोस्ती ने। हाँ। अहाँ के नहीं बुझा रहल है कि अहाँ कम खियाबै छी, पूछै छी बेसी। जेना कनि कनि हमरा दोस्त, फील दोस्त। फील भऽ रहल है। अहीं के स्वागत आगत भागत के लेल एते प्रेम से पूछै छी, से तऽ अहाँ बुझबे नहीं करै छी। कहली दोस्ती ने एना कहल जाओ। हाँ। गहूम के फुलकी बना लो। ए गहूम के? हाँ एकदम पातर पातर जे होइए पुआ जी का फूलल पूरी जी का। हाँ। एकदम फुलकी बनाल जा है गहूम के फुलकी। हाँ। आ माछ के रस खाइते बनै छै। ए बनाल जाओ जाओ। की भऽ गेलै कनिका लेटे लगती तऽ कोनो बात हाँ, नहीं। बनाबी की करा नहीं बनाबे। बैठे दो। यौ दोस्त। अपने गहूम के रोटी तऽ कहलियै, मुदा इहे नहीं हम पुछलियै कि मिल वाला पीसल आटा के खतै कि पैकेट वाला आटा के खतै? हे, हे दोस्ती ने। कथी? हे, मिल वाला आटा के कोई खाइ छियै? पैकेट वाला खाइ के हमरा आदत हवा। हमरा विचार से पैकेट वाला बनाई जा, अगर बनाबी के इच्छा है तब। बुझल गेलै? हाँ पैकेट वाला। ठीक है ठीक है। पैकेट वाला में चालऽ नहीं पड़तै, चालल उलल सब रहै छै। हाँ। लेट लागि जेतै दोस्ती ने। चल ना हाली हाली बनाउ ने। हे खाली आप पूछबे करै छी, खाली पूछबे करै छी। होबा। बड़ थेथर है, नहीं भगतै तऽ। तबे बैठे छियै। लेकिन आइ भगा के यौ दोस्त। आब की भेल दोस्ती ने? दोस्त हाँ। बड़ भुलक्कर छी, आइ काल्हि नया बीमारी ऊपर भऽ गेल हमरा तऽ की कहू याद नहीं रहै। आब कथी भेल? कहलिए दोस्त हाँ। अपने गैस पाँच के रोटी खायब कि जरना वाला आँच पर? ए, दोस्ती ने, अहाँ गैसों के कैंसिल करो, अहाँ जरनों के कैंसिल करो, हमरे मुड़ी जोड़ के बना के खियाओ, मुदा खियाओ, जल्दी खियाओ, भूख लागल हवा है, तेरी के काइले से भूखले छी। दोस्त अपने तऽ खिसिया गेलिए। हम नहीं खिसिया छी, हमर भूख लागल से खिसिया नहीं हो। कहू ना कथी पर बना दी रोटी? नहीं कहबे, नहीं कहबे हो भाई, नहीं खेबे दोस्ती नहीं अहाँके हम रोटी तोटी। नहीं खाबे रोटी? दोस्ती नहीं, एगो बात कहू? की? अहाँ अहाँ एगो दोस्त भऽ कऽ दोसर दोस्त के इंसल्ट करै छियै। जा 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 दोस्त। अहाँके ठीक बात बुझाइया? अहाँके ठीक बात बुझाइया? ए मंगला हमर बचपन के दोस्त, बचपन के साथी, आब ओकरा जरे आइ एहन व्यवहार करै छियै। नहीं दोस्त, अहीं के पसंद के लागी पूछै छी। सुनू सुनू सुनू। हाँ। हमर माथा गरम भऽ गेलै हो बाबू। कहै छी बोलू चाह पी लै छी ने तऽ भूख मरै छै। हाँ। हमरा पहिले चाह पिया दू, आ भूख हमर मरतै कनिका देर सोचै छी कथी खायब तब बना देल जेतै। चाय पीबी दोस्त? जी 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 जी। हाँ हाँ हाँ, हाँ। चाय के लागी पियबै। अरे चाय पियाबऽ के लागी तऽ हम यहाँ बैसले छी खास कऽ के अहाँ। हाँ, होतै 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 यौ होबा। दोस्त। हाँ। चाय पीबी अहाँ? उठू ना। आय। बैसले छी। फेरो बिसरि गेली की? कहलियै दोस्त सच में बिसरि गेलियै, अपने चाय तऽ पीबै हाँ। लेकिन गाय दूध के पीबी कि भैंस दूध के? दोस्ती ने हाँ। अहाँके टोला में मगुनिया कुत्ता हवा, मगुनिया कुत्ता के दूध दुहि के लाओ है ओकर चाय पीबै। जाउ दोस्त, केहन बात बजै छै, कुत्ता के दूध के चाय पीतै? आप खेबे पियाबे छी नहीं है, ये खायब कि वो खायब, ये न खायब कि वो न खायब, के न खायब नहीं खायब, की खायब कपार खायब हलवा खायब, अगाड़ी में कुछ आबे नहीं करी। दोस्त दोस्त सुनू, हम अपने पसंद से बना के लबै छी। बैसू बैसू बैसू। लबै छी? हाँ बैसू बैसू बैसू, लबै छी लबै छी। बैठे छी बैठे छी दोस्ती ला। बड्ड खैने हमरा घर वाला के आइ सुद समिद असूल करबी हम, देखी ने एकरा। यौ दोस्त। हाँ। सुनू ना, चाय तऽ बनाबै लेकिन चीनी वाला बनाबै कि बगैर चीनी वाला? हाँ दोस्ती ने अहाँके हम बीमारी वाला आदमी लगै छै। कते के डायबिटीज रहै छै, चिनिया बीमारी पूछऽ पड़ै है ना। कते के बात छोड़ दो, हम घूम घूम के खाइ छी, तारू कतारी बुल बुल के खाइ छी। आय हमरा कहीं चीनी बीमारी भेलिया? जते मन है तते चीनी धक लाउ ना। ए चीनी वाला पीबै? हाँ, बल्कि एते एते अलगो से मिलावे लागी लेने आए। ठीक। जेबी जेबी में धक। हाँ दोस्त बैसू, पियाबे चाय की घरहु ल जाय के फिराक में है। खाली खाली पूछबे करै छी के दे हमर दोस्त कतऽ चलि गेलै। यौ दोस्त उठू। बाबू कखन तो बैठू कखन तो उठू। सुनू ना। हाँ। चाय पीबे ना? हाँ, हाँ। कप में पीबी कि शीशा गिलास में? सबके बेची हमरा बेइज्जती करै छी। आइयो दोस्त। अच्छा सुनू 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 हाँ सुनू। की? कप के कैंसिल कर दियो, शीशा गिलास के कैंसिल कर दियो, तसला में चाह लेने आऊ। तसला में बाप जिंदगी में कहियो चाह नहीं पीने छी, तसला में पिया दू हमरा दोस्ती ने। दोस्त खिसिया गेलियै। हम सोचै छलियै कते निमन करबै जे अहाँ नीक रहत। चाय चाय चाय। की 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 हमरा खिया पिया? चाय चाय कैंसिल। चाय कैंसिल? चाय कैंसिल कर दियो दोस्ती ने। हाँ। आके चाय हम नहीं पिया हो बाबू, कंठ सुखल जाए है। हाँ। हमरा कनिका पानि पिया दू। पानी? हाँ। अच्छा बैसू। पानि पिया दू। एकदम ठंडा पानि पिया दै छी, हाँ, दिमाग हाँ। ठंडा जाय दोस्त। हाँ हाँ शीतल जल हो बाबू। दोस्त उठू। हो बाबू। उठू ना। फेर बिसरि गेलियै। कहली तऽ नया बीमारी भऽ गेलै बिसरम्मा वाला। हे दुनिया संसार के बिसर वाला बीमारी यही में ढुक गेल हवा। दोस्त। हाँ। चप्पा कल के पानि पीबी कि भभकौआ कल के ठंडा पानी? पोखरी के पानि पीबै, पोखरी के पानि पीबै। माल जाल जानवर छी हम, भैंसी छियै, ये तो के सिंग वाला भैंस छियै। पोखरी के पानि पियब, पोखरी के पानि पीबी हम। पोखरी के? हाँ हाँ। दोस्त खिसिया गेली अहाँ। अलुआ खिसिया गेली। खिसियाई वाला बात कर छी तऽ खिसियाउ नहीं, कते कंट्रोल करू अपना आप के हम। लाउ पानी। लाउ पानी ने। पानी लाउ। हाँ लाउ ने तऽ लाउ। केहन थेथर है तैयो कहै छै पानि पीबे हो बाउ हो बाउ भगने ना भगै छै पीबी my. ने पीबी ने। दोस्त पानि कथी में पीबै, ग्लास में कि लोटा में? हो बाउ हो बाउ। ए दोस्तिनी। हाँ। अहाँके टॉयलेट में जे डोल हवा पंचुआ करे वाला, वही डोल में पानी लेने आऊ, वही डोल में पानी पीबी। हाँ दोस्तिनी। हाँ। आए दिन के बाद, हाँ, आए दिन के बाद अहाँके दूरा पर थूक फेंक नहीं आयब लो। दोस्त थूक फेंक नहीं आबै? नहीं, नहीं आयब, नहीं आयब, नहीं आयब। कथी खा के थूक नहीं फेंकबै? पान खा के कि पान पराग खा के? अहाँके दूरा पर थूकबो नहीं करब। हाँ। आए दिन के बाद, हाँ, ई गरचुन्नी अहाँके दूरा पर आयत, हाँ, तऽ अहाँ जूते जूते मारब लू भेलै। दोस्त कथी के जूता लऽ के मारबै, प्लास्टिक के कि चमड़ा के? दोस्त बाबा। खा लू कनका। नहि खेबै, नहि खेबै। यौ दोस्त। हे, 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 कथी के दोस्त? कथी भेल? नहि कुछो भेलियै। माछ भात। नहीं खेबै, नहीं खेबै माछ भात। माछ नहीं भात। दोस्त, नहीं, हम माछ भात नहीं खाए। माछ भात। नहीं खाए हम दोस्त। करि दियौ। माछ भात, माछ नहीं खेबै। ए माछ नहीं भात। खेबै अहाँके माछ। ए, माछ भात। बाबा बाप बाप रे बाप, ई दोस्त रहल हमरा जान पर पड़ि गेल। अहाँ देखै छलियै? पाछा 3-4 बेर अलियै, देखलियै दुनू गो टेना में निसार पेट हमर सब माछ खा जाइत भले अहाँके, लेकिन बुधियारी कैलियै। कैलियै ना? ये एकदम। देखियौ दोस्त महिम, कभी काल अभी तो ओकरा सेवा सत्कार करे में निमन लगी। हाँ, हाँ। ई भदवा जका जब बैठ जाए घर में, कुछो बनाओ बीच में चलि आयल, दुनू प्राणी के बतियाहू नहीं देलक। तकरा एहने कह के भदवा के भगावऽ पड़े। एकदम। चलू प्रेम से दुनू प्राणी खाइ छी माछ भात। दुनू गोरा मुँह में मुँह।